नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। अहाँ सब जँ हमर चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। मित्र सब, आइ हम यूजीसी नेट के पहिल यूनिट मैथिली साहित्यक इतिहास क किछु टॉपिक लऽ के आयल छी, जाहिमे जे छै से अहाँके पत्र पत्रिकासँ सम्बन्धित अहाँके जे छै से वीडियो छै। आ एहिमे जे छै से अहाँके कमसँ कम 2 से 3 टा जे छै से क्वेश्चन निश्चित भेटत, तैँ लऽ कऽ अहाँ सब वीडियोके स्किप नहि करबै। आओर हम प्रयास करै छी जे अगिला जे छै से you ji C net के जे एग्जाम होइत ओहिमे हम कोशिश करब जे एहि चैनल पर जँ प्रयास रहत जे एहि चैनल पर जे छै से सभटा कंटेंट जे अहाँ सबके उपलब्ध करवा दी। आओर हम प्रयास रखब जे हम क्लासो स्टार्ट करब, तैँ लऽ के एहिबेर तऽ नहि भऽ सकल, मुदा जे छै से अगिला जे छै से अहाँके एग्जाम धरि अहाँके सभटा कंटेंट जे छै से अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। तैँ लऽ के अहाँ सब एहि चैनलके निश्चित जे छै से सब्सक्राइब करब। चलू आगू हम बढ़ै छी। देखियौ अहाँके जे छै से एहिमे क्वेश्चन जे रहत, एहिमे अहाँके पत्रिकाके नाम रहत, पत्रिकाके नाम रहत, स्वरूप, ई मासिक छै कि साप्ताहिक छै कि त्रैमासिक छै, प्रकाशन आरम्भ वर्ष, प्रकाशन स्थान कतऽ से जे छै से प्रकाशित भेलै, आ सम्पादक नाम रहत। देखियौ पहिल जे छै से मैथिली पत्रिका जे भेल अहाँके मैथिली पत्रिका या पत्र कहियौ, मैथिली हित साधन भऽ गेल। ई अहाँके पहिल जे छै से अहाँके मैथिली हित साधन पत्रिका भेल, जे हिनका स्वरूप जे छै से ई स्वरूप भऽ गेल अहाँके मासिक। ई मासिक जे छै से मासिक यानी महीनामे जे छै से एक बार ई अहाँके प्रकाशित होइ छलै। आओर जे छै से 1905 प्रकाशन आरम्भ जे छै से 1905 जयपुरसँ अहाँके जे छै से बहरायल छै, यानी जयपुरसँ जे छै से प्रकाशन स्थान छै। आओर एकर लेखक अहाँके भऽ गेल विद्या वाचस्पति मधुसूदन। याद रखब जे मैथिली हित साधन जे छै से पहिल पत्रिका अछि मैथिलीमे। अगिला क्वेश्चन अछि जे मिथिला मोद मासिक, मिथिला मोद जे भऽ गेल ई अहाँके मासिक भऽ गेल, स्वरूप मासिक, आ 1905 अहाँके बहरायल अछि। आओर काशीसँ पंडित मुरलीधर झा सम्पादक भऽ गेल, पंडित मुरलीधर झा। अगिला अछि मिथिला मिहिर। मिथिला मिहिर ई अहाँके मासिक भऽ गेल, 1909 प्रकाशित भेल अछि दरभंगासँ। आओर एकर लेखक अहाँके भऽ गेल, एकर लेखक किछु पैघ छै, 4-5 टा छै। देखियौ एहिमे जे छै से लेखक भऽ गेल अहाँके विष्णुकान्त झा शास्त्री, विष्णुकान्त झा शास्त्री, योगानन्द कुमार, जनार्दन झा जनसीदन जे छै, कपिलेश्वर झा, सुरेन्द्र झा सुमन, एतेक गोटे भऽ गेल सम्पादक रूपमे। मिथिला मिहिर साप्ताहिक भऽ गेल, 1960 पटनासँ प्रकाशित भेल। प्रकाशन वर्ष भऽ गेल अहाँके 1960 पटनासँ प्रकाशित भेल। आ एकर सम्पादक भऽ गेल अहाँके सुधांशु शेखर चौधरी, सुधांशु शेखर चौधरी। देखियौ जे क्वेश्चन जे एकर पूछैके जे तरीका होइ छै, अहाँके मैचिंगमे दऽ देत, पत्रिका सबके नाम दऽ देत आओर ओकर सम्पादक नाम दऽ देत आओर अहाँके मैचिंगमे दऽ देत। ए के 3 छै, 2 जे छै से बी के 4 छै, एनाहिते कऽ के अहाँके जे मैचिंगमे रहत एकटा ओ क्वेश्चन भऽ जायत, एकटा कालक्रमके अनुसारसँ रहत। आ जेना अहाँके प्रकाशन वर्षके हिसाबसँ रहत जे पहिले कोन प्रकाशित भेल छै, जाहिमे जेना अहाँके मिथिला मोद दऽ देत, मिथिला मिहिर दऽ देत, आ जेना मतलब जे छै जेना एहिमे देखियौ अहाँके जे छै पहिले जे छै से अहाँके मिथिला मोद भऽ गेलै, मिथिला मिहिर अहाँके जानकारी रहत जे 1905 मे मिथिला मोद भेल छै या मैथिली हित साधनो दऽ सकै छै। मिथिला मोद भऽ गेल। ज्यादातर अहाँके जे छै क्वेश्चनमे जे छै से मिथिला मोद दऽ के दै छै। अहाँके मिथिला मिहिर भऽ गेल, जेना आगू पाछू कऽ के देत, ओकर फेर अहाँके लाइनिंग रहतै, अहाँके आरोही क्रममे रहतै अहाँके, तऽ एहिना कऽ के अहाँके रहत आओर एहिमे ए बी सी डी कऽ के रहत। तऽ एहिमे जे छै से 2 टा क्वेश्चन जे छै से अहाँ सबके निश्चित जे छै से भेटत, परेशान नहि होइब। आ चलू, अगिला क्वेश्चन अछि स्वदेश। स्वदेश अछि अहाँके मासिक, स्वदेश मासिक 1946 मे दरभंगासँ सुरेंद्र झा सुमन एकर सम्पादक केने छै। अगिला क्वेश्चन अछि वैदेही। वैदेही अहाँके पाक्षिक भऽ गेल 1950 मे सीतामढ़ीसँ। एकर अहाँके लेखक जे भऽ गेल, आ लेखक नहि, धोखा भऽ गेल, अहाँके सम्पादक भऽ गेल कृष्णकांत मिश्र, श्री चंद्रनाथ मिश्र अमर, हंसराज। कृष्णकांत मिश्र, श्री चंद्रनाथ मिश्र अमर आओर हंसराज, जकरा तंत्रनाथ सेहो कहल जाइ छै। चलू, अगिला भऽ गेल मिथिला दर्शन। मिथिला दर्शनके मासिक अहाँके मासिक भऽ गेल। मिथिला दर्शन जे छै से पत्रिका अहाँके स्वरूप मासिक भऽ गेल। 1953 मे कलकत्तासँ प्रकाशित भेल अछि, प्रबोध नारायण सिंह नचिकेता। अगिला अछि इजोत। इजोतके लेखक अहाँके भऽ गेल, सम्पादक भऽ गेल अहाँके, देखियौ पहिले तऽ इजोत, देखियौ इजोत अहाँके ई पत्रिका इजोत भऽ गेल, मासिक भऽ गेल 1960 मे दरभंगासँ। एकर देखियौ अहाँके सुरेंद्र झा सुमन सेहो केने छै, सुधांशु शेखर चौधरी सेहो केने छै आ पंडित चंद्रनाथ मिश्र अमर सेहो केने छै। तीन गोटे एकरा जे छै से सम्पादित सम्पादित केने छै। चलू, अगिला क्वेश्चन अछि। हँ, अगिला देखियौ, अगिला पत्रिका अछि मैथिली साहित्य पत्रिका। अहाँ एकरा अहाँ मैथिली साहित्य पत्रो कहि सकै छी। मैथिली साहित्य पत्र ई अहाँके त्रैमासिक भऽ गेल। 1962 मे अहाँके बहरायल छै दरभंगासँ आ एकर जे छै से अहाँके सम्पादन केने छै, यानि सम्पादक भऽ गेल सुरेंद्र झा सुमन, कांचीनाथ झा किरण, रमानाथ झा आओर श्री कृष्ण मिश्र आओर पंडित चंद्रनाथ मिश्र अमर। एते गोटे अहाँके सम्पादन केने छै। चलू, अगिला भऽ गेल अहाँके मिथिला भारती। मिथिला भारती अहाँके त्रैमासिक भऽ गेल आओर 1900 जे छै से 69 मे अहाँके प्रकाशित भेल छै पटनासँ आ एकर जे छै से सम्पादक भऽ गेल अहाँके जगदीश चंद्र झा। अगिला भऽ गेल अहाँके मिथिला भारती। मिथिला भारती अहाँके द्वैमासिक छै, 1979 मे पटनासँ उपेंद्र नाथ झा व्यास। देखियौ, एहिके अलावा जे छै से अहाँके पत्रिका बहुते छै, बहुते, मुदा हमरा एतबा पढ़बाक छै। एतबा कंटेंट जे छै से अहाँ पढ़ि लेब तऽ हम अहाँके गारंटी दऽ रहल छी जे 2 से 3 नंबर जरूर भेटत अहाँके। मतलब कहैके अर्थ भेलै हमर जे छै से 2 से 3 टा प्रश्न अहाँके जरूर भेटत आ नंबर जोड़ियौ तऽ अहाँके लगभगमे 6 से 4 नंबर अहाँके निश्चित भेटत। एकटा प्रश्न जे छै से 2 नंबरके होइ छै। तऽ देखियौ, अगिला भऽ गेल अहाँके मिथिला दर्शन। मासिक भऽ गेल, 1974 मे कलकत्तासँ प्रकाशित भेल अछि आओर बाबू साहेब चौधरी एकर सम्पादक भऽ गेल, बाबू साहेब चौधरी। कर्णामृत। कर्णामृत अहाँके त्रैमासिक भऽ गेल, 1981 मे कलकत्तासँ अहाँके प्रकाशित भेल अछि आओर एकर सम्पादक भऽ गेलै अहाँके राजनन्दन लाल दास। आ 14 भऽ गेल। देखियौ, 14 टाके अलावा अहाँके एकोटा पत्रिकाके नाम याद नहि करबाक छै। देखियौ, समुद्र आओर आकाश जे छै से अथाह होइ छै, यानि हमरा जे छै से ओ अथाहमे नहि जेबाक छै, हमरा थाहमे जेबाक छै। ताहि लऽ कऽ साहित्य जे होइ छै से अहाँके जे छै से ओ अहाँके समुद्र आओर आकाशके उदाहरण छै। जते अहाँके साहित्यके जे छै से कोनो अन्त नहि छै, अनन्त छै ओ। मुदा हमरा ओहि अनन्तमे नहि जेबाक छै। हमरा नेट आ जे आर एफ के लेल हमरा ओतबे कंटेंट पढ़बाक छै जे हमरा नेट आ जे आर एफ क्रैक भऽ जाय, बस हमरा ओतबे पढ़बाक छै। अब पढ़ैके तऽ ओना कोनो अन्त नहि छै, मुदा हमरा निकालैके ने छै, जे आर एफ आ नेट निकालैके ने छै। ताहि लऽ के अहाँ सब ओते डीपमे नहि जाउ। एकर सिलेबस देखियौ की कहि रहल छै, हमरा ओहि सिलेबसके चुनैके छै। हमरा जे छै से कट ऑफ हाईएस्ट लेबाक छै। ताहि लऽ के देखियौ पत्रिका बहुते छै, मात्र 14 टा जे छै पत्रिका अहाँ पढ़ि लेब, नम्बर अहाँके आबि जायत, छूटत नहि। देखियौ अगिला क्वेश्चन अछि, क्वेश्चन कहियौ चाहे अहाँ पत्रिका कहियौ, खोज खबरी। पहिने देखियौ कर्णामृत। कर्णामृत अहाँके त्रैमासिक भऽ गेल 1981, कलकत्ता, आ राजनंदन लाल दास, ई बता दौने रही। आ देखियौ खोज खबरी यानी घर बाहरके खोज खबरी सेहो कहल जाइ छै, त्रैमासिक भऽ गेल आ 2001 मे अहाँके प्रकाशन वर्ष अछि, पटनासँ प्रकाशित भेल अछि। आ एकरा अहाँ 2 गोटे सम्पादक केने छथि, सम्पादन केने छै उदय चंद्र झा, विनोद अशोक, यानी उदय चंद्र झा विनोद और अशोक। चलू मित्रगण, अहाँ सब जे छै से नेटके तैयारी करू। एहिबेर तऽ हमरा नहि भऽ सकल कंटेंट उपलब्ध कऽ पौलहुँ, समयके किछु अभाव छलै। हँ, वादा करै छी जे अगिला जे छै से you ji C net धरि अहाँ सबके सबटा कंटेंट जे छै से एहिपर हम उपलब्ध कऽ देब। बहुत जल्द जे छै से एहि चैनल पर जे छै से you ji C net, मैथिलीके you ji C net सबटा 10 यूनिटके जे छै से हम क्वेश्चन सब जे छै से कहै छै जे क्लास सब हम उपलब्ध कऽ देब। आओर एतऽ शॉर्टकटमे अहाँके रहत, विस्तारितमे नहि जेबाक छै के। तऽ चलू अहाँ सब जे छै से हमर चैनलके जे छै सब्सक्राइब करू। आओर देखियौ हम पूछैके तरीका बताइए देलहुँ, एक बेर अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लेब आ हम डिस्क्रिप्शनमे जे छै से अपन नंबर डालि दै छी। अहाँ सब जँ किछु प्रॉब्लम होय तऽ हमरासँ अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। मटेरियलके जँ जरूरत होय तऽ हम अहाँके उपलब्ध कऽ सकै छी। चलू देखियौ एक बार अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लेब। मात्र इएह देखियौ अहाँके इएह पर जे छै से अहाँके पत्रिकाके नाम भऽ गेल, स्वरूप भऽ गेल, प्रकाशन आरम्भ वर्ष भऽ गेल, आ प्रकाशन जे छै से स्थान भऽ गेल, आ सम्पादक नाम। आ ज्यादातर क्वेश्चन जे छै से एहि दुनू पर आओर अहाँके प्रकाशन वर्ष पर अहाँके रहत। एक बार अहाँ सब जे छै से एकरा अहाँ लऽ लिअ, स्क्रीन शॉट लऽ लेब। चलू मित्र सब, धन्यवाद। अगला वीडियो जे छै से हम बहुत जल्द लाइव।